घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। मधेश में राजनैतिक आन्दोलनक साथ साथे सामाजिक आर्थिक रूपांतरणक लेल जनजागरण अभियान चलौनाइ जरूरी रहल तमलोपाक उपाध्यक्ष लालक कहब। एकटा महिला के संग नियंत्रण में लेल गेल अवैध गांजा धमसा पुलिस द्वारा नष्ट, हथियार सहित एगोटे गिरफ्तार। सिंडिकेट प्रणाली खारिज करक मांग करैत जनकपुरक स्थानीयवासी सब द्वारा कयल गेल चक्का जाम। समाज कल्याण परिषद भीतर भेल आर्थिक अनियमितता के छानबीन के लेल 5 सदस्यीय उप समिति गठन। माओवादी नेतृत्वक सरकार बनऽ के संभावना न्यून रहल नेपाली कांग्रेसक नेता डाक्टर महत के कहब। माओवादी भोजपुरा राज्य समिति सदस्य खातून के आज साँझ में गोली मार हत्या। आ दक्षिण अफ्रीका विरुद्धक श्रृंखलाक 5म मैच में भारत 35 रन से पराजित। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी केन्द्रीय उपाध्यक्ष वृखेश चन्द्रलाल कहलनि अछि, मधेश में राजनैतिक आन्दोलनक साथ साथ सामाजिक आर्थिक रूपांतरणक लेल सेहो जनजागरणक अभियान चलायब जरूरी अछि। पूंजीक निर्माण के लेल बचत आ सहकारी आन्दोलन जरूरी अछि जे आर्थिक गतिविधि तेज करत। ओ महतरीक धमौरा में भाग्यश्री बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेडक उद्घाटन करैत ई बात कहलनि अछि। श्री लाल धमौरा में आयोजित क्षेत्रीय सभा के संबोधित करैत कहलनि जे मधेशक चौतर्फी विकास के लेल संघीयता आ ओहि में एक मधेश एक प्रदेश तथा स्वशासन आवश्यक अछि। श्री रोशन मिश्रक अध्यक्षता में सम्पन्न क्षेत्रीय सभा के तमलोपा केन्द्रीय सदस्य राजकिशोर मंडल, महतरीक अध्यक्ष अभिराम शर्मा, विवेकानंद झा, परमेश्वर यादव, सरोज सिंह सहितक वक्ता सब संबोधन कयने छलथि। कार्यक्रम में स्वागत भाषण देवलाल महतो देने छलथि, बैच वितरण राम अनेक सिंह आ उद्घोष विवेकानंद ठाकुर कयने छलथि। कार्यक्रम में सुनीता सिंह, लीलाधर मिश्र सहितक के सहभागिता छलनि। रौतहट के सरुअठा गाविस के माओवादी भोजपुरा राज्य समिति सदस्य 35 वर्षीय रुखसाना खातून के आज साँझ में गोली मार हत्या कयल गेल अछि। कनपट्टी में गोली लागल खातून के घटनास्थल में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। 3-4 गोटे के समूह में आयल हथियारधारी समूह खेत में काज कर रहल खातून के बेरिया में 4 बजे कनपट्टी में गोली मार हत्या कयने जिला प्रहरी कार्यालय गौर जनौलक अछि। बायां कनपट्टी में गोली लागल खातून के घटनास्थल में मृत्यु भेल प्रहरी निरीक्षक राजू थापा जानकारी देलनि अछि। घटनाक जिम्मा अखन धरि केओ नहि लेलक अछि। धनसा किसानपुर से हथियार सहित एगोटे के पुलिस गिरफ्तार कयलक अछि। आज साँझ में चेक जांचक क्रम में पुलिस धमसा किसानपुर से ठीला भटियन 4 रहनिहार अग्नु रायनक 20 वर्षीय पुत्र शहीद रायन के एकटा पिस्तौल आ ओहि में प्रयोग होवला 3टा गोली सहित गिरफ्तार कयलक अछि। रायन के जिला प्रहरी कार्यालय धमसा में राखि कऽ अनुसंधान भऽ रहल पुलिस जनौलक अछि। एकटा महिला के संग नियंत्रण में लेल गेल अवैध गांजा धमसा पुलिस आइ नष्ट कयलक अछि। जनकपुरक नमस्कार होटल से भारतक समस्तीपुर रहनिहार महिला नूरजहां खातून के संग नियंत्रण में लेल गेल करीब 10 किलो गांजा पुलिस आइ नष्ट कयलक अछि। खातून गांजा लग होटल में ठहरल गुप्त सूचना के आधार पर छापामारी क पुलिस ओकरा नियंत्रण में लेने धमसाक डीएसपी जगदीश पोखरेल जानकारी देलनि अछि। पुलिसक अनुसार खातून नेपाल से गांजा खरीद कऽ भारत में बिक्री करक काज करैत छल। नष्ट कयल गेल गांजा के मूल्य करीब 70,000 अनुमान कयल गेल। खातून ऊपर लागू औखध एन 2033 अनुसार मुकदमा दर्ज कयल गेल अछि। सिंडिकेट प्रणाली खारिज करक मांग करैत जनकपुरक स्थानीय वासी आइ रामानंद चौक पर चक्काजाम कयलक अछि। स्थानीय वासीक चक्काजामक कारणे जनकपुर ढलकेबर सड़क खंड में चलयवला सवारी साधन 1 घंटा प्रभावित भेल छल। जनकपुर अंचल बस व्यवसायी संघ द्वारा जनकपुर से काठमांडू चलयवला बस में लगाओल गेल सिंडिकेट प्रणाली से सर्वसाधारण अपन इच्छा अनुसारक बस से यात्रा नहि कर सकि रहल स्थानीय वासी एवं यात्री सभक कहब छैक। एहि से पहिने बस व्यवसायिक प्रतिनिधि एवं नागरिक समाज बीच विगत 6 गते जिला प्रशासन कार्यालय धनुषा में सम्पन्न वार्ता में सिंडिकेट प्रणाली समाप्त करक सहमति भेला के बादो सिंडिकेट प्रणाली समाप्त नहि भ सकल अछि। रात्रि बस सभक टिकट काउंटर सब बस स्टैंड सहित अन्य स्थान पर सेहो राखक नागरिक समाजक प्रतिनिधि सभक अड़ान पर बस व्यवसायी आपत्ति जनौने छल। बस व्यवसायी सब रात्रि बसक टिकट काउंटर मात्र बस स्टैंड में राखक अड़ान रखने अछि। व्यवस्थापिका संसद अंतर्गत के सार्वजनिक लेखा समिति समाज कल्याण परिषद भीतर भेल आर्थिक अनियमितता के छानबीनक लेल आई 5 सदस्यीय उप समिति गठन कयल गेल। संसद सचिवालय सिंहदरबार में आई भिनसर बैसल बैसार से अंतर्राष्ट्रीय गैर सरकारी संस्था से आबय वाला रकम अनियमितता भेल बारे छानबीन कर उप समिति गठन कयने समिति सभापति रामकृष्ण यादव जानकारी देलनि अछि। उप समिति में एकीकृत माओवादीक नवराज धामी, नेपाली कांग्रेसक तुलसी सुब्बा, नेकपा एमालेक नारायणी आर्याल, सद्भावना के अनिल झा आ राप्रपा नेपालक रामनारायण सिंह सदस्य छथि। समाज कल्याण मंत्री आ परिषदक पदाधिकारी सब बीच समन्वय नहि भेला के कारण परिषदक नियमित बैसार बैसल नहि सकल तथा परिषद भीतर भेल अनियमितता बारे लेखा छानबीन शुरू कयल गेल। बैसार में मंत्री सर्वदेव प्रसाद ओझा परिषदक कार्यकारी अधिकार पाउने सदस्य सचिव अपन स्वीकृति बिना मनोमानी क रहल बतौलनि अछि। नेपाली कांग्रेसक नेता डाक्टर रामशरण महत माओवादी नेतृत्वक सरकार बनऽ के संभावना न्यून रहल बतौलनि अछि। माओवादी प्रति के अन्य दलक विश्वास के संकट अखनो कायमे रहल कहैत ओ भावी नेतृत्व में माओवादी के संभावना न्यून रहल बतौलनि अछि। नया सरकार निर्माण में सबके विकल्प खुला रहल कहैत ओ कहलनि जे दल सब बीच सहमति के संभावना बढ़ल अछि। ओहि के मूर्त रूप देबऽ राष्ट्रपति संग 5 दिन के समय मांगल गेल अछि। आइ राजधानी में आयोजित साक्षात्कार में नेता महत शनि दिन भेल घोषणा के आधार में लड़ाकू सब विशेष समिति माथत में आयल मानल नहीं जा सकैया बतौलनि अछि। संचार मंत्री शंकर पोखरेल शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में नहीं पहुंचल धरि माओवादी सरकारक नेतृत्व कर नहीं सकत बतौलनि अछि। एमाले सचिव समेत रहल मंत्री पोखरेल विद्रोही पक्ष आ राज्य पक्ष दुनू एके भेला से शान्ति प्रक्रिया संतुलित हैत बतौलनि अछि। आइ राजधानी में आयोजित कार्यक्रम में ओ दल सब बीच सहमति के लेल फेराफेरी नेतृत्व करे के प्रणाली सबसे उपयुक्त विकल्प रहल बतौलनि अछि। फेराफेरी प्रणाली में एमाले पहिल नेतृत्व के दावा नहीं करत कहैत ओ कहलनि जे हमर सभक प्राथमिकता सहमति अछि। हम सब पहिने नेतृत्वक दावी नहीं करब आ शान्ति प्रक्रिया जारी रह धरि माओवादी विद्रोही पक्ष भेला से ओकर नेतृत्व सेहो उपयुक्त नहि हैत। सरकारक प्रवक्ता समेत रहल मंत्री पोखरेल लड़ाकू हस्तांतरण शान्ति प्रक्रिया के ऐतिहासिक घटना भेल कहैत ऐसा नया संभावना के बाट खुजल बतौलनि अछि। ओ दल सब बाँकी पुनर्स्थापना, स्वैच्छिक अवकाश आ समायोजन के काम के तत्काल आगू बढ़ावा पड़त बतौलनि अछि। दक्षिण अफ्रीकाक सेंचुरियन में दक्षिण अफ्रीका आ भारत बीच भेल सीरीजक अंतिम तथा पांचम मैच में भारत के दक्षिण अफ्रीका 33 रन से हरौलक अछि। टॉस जीत के पहिने फील्डिंग करक निर्णय केला के बाद दक्षिण अफ्रीका 46 ओवर खेलैत 9 विकेटक नुकसान पर 250 रन बनौने छल। प्रत्युत्तर में भारतीय टीमक बल्लेबाज सब मैदान में आबि कऽ मुंह देखा कऽ घुरक काज मात्र केने छलथि। भारत तरफ से सर्वाधिक यूसुफ पठान 105, पार्थिव पटेल 38, हरभजन सिंह 13 आ रैना 11 रन बनौलनि अछि। बाद बाकी बैट्समैन सब दोहरा अंक तक नहि छू सकलथि। एहि हार के संगहि भारतक हाथ से सीरीज सेहो चलि गेल अछि। दक्षिण अफ्रीकाक तरफ से सर्वाधिक अमला not out 116 run बनौने छलथि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। मधेश में राजनैतिक आंदोलनक साथ साथे सामाजिक आर्थिक रूपांतरणक लेल जनजागरण अभियान चलौनाइ जरूरी रहल तमलोपाक उपाध्यक्ष लालक कहब। एकटा महिला के संग नियंत्रण में लेल गेल अवैध गांजा धमसा पुलिस द्वारा नष्ट, हथियार सहित एगोटे गिरफ्तार। सिंडिकेट प्रणाली खारिज करक मांग करैत जनकपुरक स्थानीयवासी सब द्वारा कयल गेल चक्का जाम। समाज कल्याण परिषद भीतर भेल आर्थिक अनियमितता के छानबीन के लेल 5 सदस्यीय उप समिति गठन। माओवादी नेतृत्वक सरकार बनऽ के संभावना न्यून रहल नेपाली कांग्रेसक नेता डाक्टर महत के कहब। माओवादी भोजपुरा राज्य समिति सदस्य खातून के आइ साँझ में गोली मारि हत्या। आ दक्षिण अफ्रीका विरूद्धक श्रृंखलाक पांचम मैच में भारत 33 रन से पराजित। आजुक जानकी समाचार एतै समाप्त होइत अछि। काल्हि भोरे 6 बजे साझा समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। ताधरि के लेल समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी संग हम जाके जवाक आज्ञा दिए। नमस्कार, शुभ राति। सुनू अहिना झुमू। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।